आब हमसब नेपालमे एंट्री कऽ गेल छी हमसब। रोड टूटि गेलै की? ए भाई की भेलै? स्वागत अछि म्यूजिकल भाई लोग के आठम ब्लॉग में और हम सब जा रहल छी राजविराज नेपाल और हमर सबके आइ कार्यक्रम छै। तऽ ओनाहितो हमसब 12 बजे निकलऽ के रहै, लेकिन कनि लेट भऽ गेल छै, लेकिन कोनो बात नहि, टाइम पर पहुँच जेबै हमसब। सोनू भैया छथिन, या पिट्टू भैया और या पुजारी बाबू यानी कि आशीष और हमर अभिषेक भैया। तऽ अब हमसब मतलब 2 घंटा में हमसब पहुँच जेबै राजविराज और नेपाल जखन हमसब बॉर्डर क्रॉस कर लगबै तऽ शायद नेटवर्क सब हमर सबके चलि जेतै, शायद कि पक्का चलि जेतै। तऽ आउ आगूके ब्लॉग देखायब। हाँ, पूरा ब्लॉग देखायब, आइ बनल रहू और राजविराज के भऽ सकै तऽ किछु प्रोग्रामके क्लिप सेहो हम ब्लॉगमे डालब। You put down the phone. You've nowhere to go. और हमसब जे छै से आब तऽ नेपाल मतलब इंडिया नेपाल इंडो नेपाल बॉर्डर पर हमसब पहुँच गेल छी और एतऽ लिखल छै कि thanks for visiting India. हमसब मतलब हमरा धन्यवाद कयल जा रहल छै कि हमसब भारतमे विजिट केलिए और आब हमसब नेपाल सीमामे क्रॉस करबै और एहिके बाद हमर सबके नेटवर्क इशूज मतलब नेटवर्क सब बन्द भऽ जेतै। लेकिन राणा भाइके इन्तजार छै कि राणा भाइ कखन एथिन जे हमसब क्रॉस करियै। हँ, तऽ हमर सबके गाड़ीवला भाइ साहब आगुए निकलि गेलखिन। हँ, देखियौ भागल जा रहल छथिन। बॉर्डर पर प्रॉब्लम भऽ गेलै और की कहै छै, ओ बॉर्डर पुलिस जे छलै इंडिया के से कहलकै कि वीडियो क्यों बना रहे हो, ये क्यों कर रहे हो, वो क्यों कर रहे हो, तुम्हें ब्लॉग परमिशन नहीं है, तुम गलत किए हो। फिर बहुत ज़्यादा नौटंकी करऽ लगलै, लेकिन कोई बात नहीं छै। ओ किछु एहन बात बाजि देलकै जकर हम जवाब दऽ देलियै, ताहि दुआरे एना भऽ गेलै। लेकिन ज़्यादा प्रॉब्लम नहि भेलै। ओ अपन की कहै छै कहलकै मजाक कर रहे थे, तुम मजाक को सीरियसली ले लिए। हम बोले नहीं, सीरियसली नहीं लिए हैं, लेकिन फिर ज़्यादा बहस नहि करऽके चाही, ताहि दुआरे हमसब अपन चुपचाप सॉरी सॉरी कहि कऽ निकलि गेलहुँ। और आब हमसब नेपालमे एंट्री कऽ गेल छी हमसब। आब देखियौ की भऽ रहल छै। की भऽ गेलै भाइ? रोड टूटि गेलै की? ए भाई की भेलै? ओ गेलखिन बुझाइ ड्राइवर साहब गेलखिन नहि छथिन ने। देखियौ भनसार कटावला जाइके छै और नहि भाइ आगू नहि जेबो हम। ई राणा भैया बैठ जेबो। हाँ बाप रे, डरो नहि होइ छै। ओ सब एक्स्ट्रा प्रो, मतलब स्विमिंग स्विमर प्रो। यो एहि बाटे जाउ ने, यो एहि बाटे जाउ ने, जा दहिना दऽ कऽ जाउ ने यौ। ए भाइ, ई हमर ड्राइवर साहब छथिन जे जूता लऽ कऽ जा रहल छथिन। जूम कऽ के देखै ड्राइवर साहब कच्छा में। जा भीज गेलखिन, कच्छो भीज गेलनि हुनकर। हेलो फ्रेंड्स, हाय। मैं कह रहा था अभी क्या? हम लोग म्यूचुअल भाई लोग टीम के माध्यम से हाँ। नेपाल जा रहे हैं राजविराज, हाँ, हाँ। ओके। जो कि बीच में रास्ता पड़ता है कन्हौली बॉर्डर। अच्छा। तो कन्हौली बॉर्डर पे अभी हैं हाँ। और कन्हौली बॉर्डर पे भंसार कटाने के लिए हमारे ड्राइवर साहब यानी कि 4 व्हीलर के हाँ। वो गए हैं और हम 2 व्हीलर के यहाँ सामने हैं। हाँ। और एक नज़ारा दिखाएंगे ओनली फॉर एक, ये देखिए पीछे। पीछे रास्ता यहाँ टूट गया रास्ता है गुम है, गाइस। हम लोग बीच में फंसे हुए रास्ता हैं। टूट गया है वाह। गाइस। और हम लोग अब क्या करें, हमको नहीं आपको समझ कैसा लग रहा है राणा भैया? बाबू मुझे बहुत अच्छा फीलिंग हो रहा है। अब Oh my programme कौन God। करेगा? और प्रोग्राम कराने के लिए मतलब करने के लिए ये लोग हैं, हम देख रहे हैं क्योंकि मेरा हाथ टूटा हुआ है तो मैं सिर्फ देखने जा रहा हूँ इन लोग के बात पे, क्योंकि ये लोग बैठा के लाए हैं और हम देखेंगे ओनली फॉर और ये लोग करेंगे। बोलिए राणा भैया की जय। और ये प्यारा सा भालू, प्यारा सा भालू कौन है? राणा भैया। क्या हुआ? और अहाँके बता दै छी कि भनसार केना कटै छै, की प्रोसेस छै पूरा, तऽ ड्राइवर साहब बतेथिन की सब करऽ पड़लै ओ भनसार कटबऽके लेल। अभी पैंट खोलि के जा पड़लै। ई प्रोसेस में ऐड नहीं करबै, एहिके बाद इसको स्किप कीजिए। हाँ, एहिके बाद की भेलै? एहिके बाद जे भेलै से तऽ जे आबै छै वएह बुझै छै। की सब कोनो डॉक्यूमेंट जमा करऽ कुछो करऽ पड़ै छै की? नहि, कुछो नहि। पैसा लै छै? हाँ, पैसा लै छै। और हमसब आब फेरसँ ओतऽ जतऽ पुल टूटल रहै ओतऽसँ हमसब वापस आबि गेल छी, किएकि तऽ उम्हर भनसार कटाबऽके रहै। आब पीछासँ रस्ता बाटे हमसब राजविराज जेबै। तऽ फाइनली हमसब पहुँच गेल छी और आगू जाकऽ राइटमे जे छै से हमर सबके डेस्टिनेशन छै और हमर सबके सामान ओतऽ पहुँच गेलियै। हमसब बिसरि गेल रही कि ब्लॉग बना रहल छी, तऽ फेर वापस धाँइ धाँइ एलियै आबि कऽ ब्लॉग और एकरा मतलब किएकि ओतऽ शोर बहुत भऽ रहल छलै, ताहि दुआरे हमसब ओतऽ नहि बनेलहुँ। तऽ आब आगू हमसब देखायब कि केना की हमसब की करै छियै। कनिक देरमे चालू, कनिक देरमे हमसब कार्यक्रमो शुरू कऽ देबै। तऽ हमसब छी राजविराजमे अखन। हँ, आओर अहाँ देख सकै छी चारो तरफ, देखियौ खाली हरियाली हरियाली। ठीक छै। आओर हमसब आब फ्रेश भऽ गेल छी आओर हमर सबके नाश्ता आबि गेलै, आओर कनिकबा देरमे हमसब तैयार भऽ कऽ स्टेज पर जेबै। आओर देखा रहल छी कि अहाँके नाश्ता की की सब भेटलैए, की सब छै नाश्तामे, देखबियौ ने। लिअ ने, देखा छी। देखियौ की की छै। समोसा छै, केरा छै, मिठाई छै। वाह वाह, ज्यादा हैवी नहि, ज्यादा हैवी एखन चाहबो नहि करी। पुजारी खो, की भेलो? पिंटू भैयाके नींद लागल छै, रातिमे कार्यक्रममे रहथिन। ये आप ले लीजिए सोनू भैया, ये भी ले लीजिए। आ हमर राणा भाई गेलखिन हेँ वॉशरूम, ओ एथिन तऽ ओ खेथिन। चलू, भेंट करै छी स्टेज पर। आओर तऽ हमसब पहुँच गेल छी स्टेजके पास, हमसब तैयारो भऽ गेल छी। सोनू भैया आयल छथिन आओर हमर जतेक भी म्यूजिशियन छथिन, आदित्य कर्ण भैया आओर ई राणा भैया, आदित्य कर्ण भैया, राणा भैया आओर आशीष, आओर एकटा अभिषेक जी छथिन जे कीबोर्ड पर छथिन। हमरा सबके पहिल बेर काज कऽ रहल छथिन, लेकिन बहुत जबरदस्त इंस्ट्रूमेंट प्लेयर छथिन। तऽ आउ, आब आगे प्रोग्राम सब केना की होइ छै, केना की माहौल रहतै, ओ सब हम देखायब अहाँके। काटी लुटब हाथ कंगना रे, कंगना रे, दुआर पर बजना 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 रे। आई बउआ के, आई बउआ के, आई बउआ के पीछे जग मोरना रे, दुआर पर बजना रे। आई बउआ के पीछे जग मोरना रे, दुआर पर बजना रे। किए खिसियल छियै गर्मी में, चलू ठंडा पियाब मधुबनी में, चलू ठंडा पियाब मधुबनी में। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो के हमर मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, दिल के हमर। हे कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी, कनिया बैगन गोरा कोना कादो, कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी, कनिया बैगन गोरा। एक हमरा, एक हमरा, एक हमरा, एक हमरा। तऽ रातिमे कार्यक्रम जबरदस्त रहलै, हमसब खा पी कऽ। बहुत नीक, बहुत नीक। एतेक नीक रिस्पॉन्स, एतेक नीक ओ तऽ लोक एन्जॉय अहाँके केलखिन। पीछा पता चलि गेल हैत वीडियोमे। बाकी हमसब रातिमे ओतऽ होटल सब नहि भेट रहल छलै, तऽ लॉज टाइपके छै ई जगह, तऽ हमसब रुकल रहियै आओर जबरदस्त एते एसी ठंडा कऽ देलकै कि हमर सबके गला एकदम लगभग बहुत ज्यादा गड़बड़ा मतलब गेल तऽ छै। बंद केलियै तखन जाकऽ कनिक आराम भेलै। आओर आब हमसब कते बजि रहल छै? 7:30 बजि रहल एतऽ के 7:30 बाजि रहल नेपाली छै। 7:30। 15 मिनट के हेरफेर छै दुनू जगह। तऽ आओर हमसब आब निकलबै आ 8:30 बजे के आसपास निकलबै एतऽसँ आओर फेर शायद दरभंगे निकलबै, एहि दुआरे कि दरभंगासँ फेर वापस मधुबनी आबऽके छै कार्यक्रम। आइ हमर सबके मधुबनीमे इवेंट छै शादी विवाहके। तऽ एहिके साथ लाइव के, सॉरी, लाइव के ब्लॉग के समाप्ति ब्लॉग करै के छी। एंड करै छी आओर आब आगे की देखायब? फेर आब तऽ जा रहल छी, घरे जा रहल फेरसँ छी। नवका ब्लॉग हमर सबके चलत, तब तक के लेल अहाँ सबके कार्यक्रम कराबऽके होय तऽ नंबर हम दऽ देब ओहिमे। आओर अगर ब्लॉग नीक लागल हुए तऽ शेयर जरूर मारि देबै, लाइक जरूर कऽ देबै, कमेंट जरूर कऽ देबै। धन्यवाद। धन्यवाद। और हाँ, कमेंट में जरूर बतायब कि अहाँके मतलब इंटरेस्टिंग पार्ट कौन सा लागल, कियाकि एहिमे बहुत किछु भेलैए इंटरेस्टिंग, तऽ ओ जरूर कहब। धन्यवाद।